नमस्कार, अपन समाचार में स्वागत है। शुरू करी हेडलाइन से। नेपाल में कोरोना से और 2 गोटे के मृत्यु, आई और 641 गोटे नया संक्रमित बढ़ल। लगातारक बंद से यातायात कर्मी अत्यधिक समस्या में, सरकार कोनो ध्यान नहीं देने चालक सहचालक आ बस व्यवसायी सबक उपराग। परसा में निषेधाज्ञा नीक से पालन नहीं भेला बाद सेना परिचालन कयल गेल। धनुषा में आब जिला भरि निषेधाज्ञा, दोकान भोरे 10 बजे धरि मात्र खुजत, भौतिक दूरी कायम क बाजार लागत। आ रौथर में एक गोटे के हत्या, धनुषा में मोटरसाइकिल दुर्घटना भेला से एक गोटे के जान गेल। आप समाचार विस्तार में। कोरोना वायरस के कारण और 2 गोटे की मृत्यु भेलै। स्वास्थ्य जनसंख्या मंत्रालय के प्रवक्ता डॉक्टर जागेश्वर गौतम के अनुसार आई दिन जानकारी अनुसार और 2 गोटे की कोरोना के कारण मृत्यु भेल अछि। प्रवक्ता गौतम के अनुसार मृत्यु होबय वाला मोरंग आ परसा के रहल अछि। एहि संगे नेपाल में कोरोना वायरस के कारण मृत्यु होबय वाला के संख्या 104 पहुंचल अछि। 9 जना, महिला 1 जना। प्रदेश 2 मा पुरुष 34 र महिला 11 गरी 45 जना। बागमती प्रदेशमा 13 पुरुष 5 महिला गरी 18 जना। गण्डकी प्रदेशमा 6 पुरुष, प्रदेश 5 मा 10 पुरुष र 3 महिला गरी 13 जना। कर्णाली प्रदेशमा 4 पुरुष, सुदूरपश्चिम प्रदेशमा 5 पुरुष र 3 महिला गरी 8 जना र जम्मा पुरुष 81 जना र महिला 23 जना गरी 104 जना। आज 2 जनाको दुखद निधन भएको छ। पर्सा जिल्लामा 1 जना र मोरङमा पर्सा जिल्लामा 1 जना पुरुष र मोरङमा 1 जना महिला हुनुहुन्छ। पिछला 24 घंटा में नेपाल में 641 गोटे कोरोना संक्रमित भेटल अछि। स्वास्थ्य जनसंख्या मंत्रालय के अनुसार 12,247 गोटे पीसीआर विधि परीक्षण कयला से 641 गोटे में संक्रमित भेटल अछि। एहि संगे कुल संक्रमितक संख्या 26,660 पहुंचल अछि। 1 जना, नवलपरासी पश्चिमका 3 जना र रूपन्देहीका 3 जना। नारायणी अस्पताल वीरगञ्ज प्रयोगशालामा 12 का 1 जना र पर्साका 46 जना। नेपाल कोरिया मैत्री अस्पताल प्रयोगशालामा काठमाडौँका 4 जना, पर्साका 1 जना र सर्लाहीका 1 जना। राष्ट्रिय जनस्वास्थ्य प्रयोगशाला टेकुमा 12 का 65 जना, काठमाडौँका 17 जना, रौतहटका 13 जना। नेसनल प्याथल्याब रूपन्देहीमा नवलपरासी पश्चिमका 1 जना र रूपन्देहीका 28 जना। देशभरि 9,241 गोटे कोरोना वायरस के सक्रिय संक्रमित रहल अछि। प्रदेश 2 में आई आओर 144 गोटे कोरोना संक्रमित बढ़ल अछि। सामाजिक विकास मंत्रालय अंतर्गत के स्वास्थ्य निदेशनालय जेने जानकारी अनुसार परसा में 66, धनुषा में 32, रौथट में 21, सर्लाही में 12, मोहतरी में 7 आ 12 में 6 गोटे संक्रमित भेटल अछि। एहि संगे प्रदेश 2 में कुल संक्रमितक संख्या 6,965 पहुंचल अछि। एखन धरि प्रदेश 2 में कोरोना संक्रमण से 45 गोटे के मृत्यु भऽ चुकल अछि। आइ 75 गोटे कोरोना से मुक्त भऽ कऽ आइसोलेशन से डिस्चार्ज भेल अछि। एखन धरि प्रदेश 2 में 79,671 गोटे के स्वाब संकलन कयल गेल अछि, जाहिमे 8,943 टा स्वाबक नतीजा आब बाँकी रहल अछि। एहि प्रदेश में 1,066 गोटे आइसोलेशन में रहल प्रदेश 2 स्वास्थ्य निदेशनालय जनौलक अछि। तहिना क्वारेंटाइन में 1,503, होम क्वारेंटाइन में 2,180 गोटे रहल अछि। कोरोना वायरस के परीक्षण के लेल सिरहा के मिरचैया में 45 गोटे के स्वाब संकलन कयल गेल अछि। ओतुका विभिन्न क्वारेंटाइन में रहल सबके थ्रोट स्वाब संकलन कयल गेल अछि। मिरचैया नगरपालिका वार्ड नंबर 6 के 45 वर्षक पुरुष में शनिदिन कोरोना संक्रमण पुष्टि भेल छल। मिरचैया नगरपालिका में कोरोना संक्रमित की संख्या वृद्धि होइत गेला बाद संक्रमित के संपर्क में आयल व्यक्ति सबके परिवार पड़ोसी सहित के क्वारेंटाइन जम्मा 45 गोटे के स्वाब संकलन कयल गेल। मिरचैया नगरपालिका के स्वास्थ्य शाखा अधिकृत विजय झा बतौलनि अछि, विजय महतो बतौलनि अछि। अहिलेको केसको संख्यामा वृद्धि भइरहेको कारणले गर्दा हामीले पीसीआर टेस्टको चाहिँ नि संख्यामा वृद्धि गर्दै आएका छौँ। अहिले देखिएको कोभिड-19 बिरामीको पोजिटिभको संख्या भएको कारणले गर्दा त्यसको सम्पर्कमा आएको व्यक्तिहरूलाई समेत कन्ट्याक्ट ट्रेसिङको संख्यामा हामी अहिले वृद्धि गरेका छौँ। मिरचैया नगरपालिका के स्वास्थ्य शाखा अधिकृत महतो संकलित स्वाब पीसीआर जांच के लेल गजेंद्र नारायण सिंह सागरमाथा अंचल अस्पताल राजविराज भेजेबाक जानकारी देलनि अछि। कोरोना विशेष अस्पताल जलेश्वर में 5 थान भेंटिलेटर जड़ान कयल गेल अछि। प्रदेश 2 में कोरोना संक्रमित बढ़ैत गेला बाद महोत्तरी के सदर मुकाम जलेश्वर स्थित कोरोना विशेष अस्पताल में भेंटिलेटर जड़ान कयल गेल अछि। प्रदेश सरकार सामाजिक विकास मंत्रालय अस्पताल के उपलब्ध करौने रकम से भेंटिलेटर सहित के आईसीयू सेवा संचालन में आयल अछि। भेंटिलेटर जड़ान भेलो पर अस्पताल में विशेषज्ञ चिकित्सक नहि भेला से ई सेवा संचालन में आओर समय लागत। विशेषज्ञ चिकित्सक के लेल भर्ना खुललो पर खोलाओल गेलो पर आवेदन नहि पड़ला से 4 महीना बितलो पर जलेश्वर अस्पताल में विशेषज्ञ चिकित्सक सबके अभाव कायमे रहल अछि। जे चाही ने मेन जे होइ छै चलाबऽ वाला से नहि छै। टीम लीडर सपोर्टिंग जते भी होइ छै से सब हमरा सबके पासमे छै, लैब एक्सरे, ताहिके बादमे जे छै से डॉक्टर नर्स, लेकिन ओहि लेवल के जे विशेषज्ञ लेवल के चाही ने मेन 2-4 आदमी, तकर अभाव मात्र छै, बाकी टीम हमरा सबके पासमे छै। जलेश्वर अस्पताल में एखन 41 गोटे कोरोना संक्रमित इलाजरत रहल अछि। जलेश्वर में 5 टा भेंटिलेटर जड़ान भेला संगे प्रदेश 2 के सरकारी अस्पताल में कुल भेंटिलेटर के संख्या 15 पहुंचल अछि। जनकपुर धाम प्रादेशिक अस्पताल में 4, बीरगंज स्थित नारायण अस्पताल में 3 आ राजविराज के गजेंद्र नारायण सिंह अस्पताल में 3 टा भेंटिलेटर रहल अछि। तहिना प्रदेश 2 के निजी अस्पताल में कुल 59 टा भेंटिलेटर रहल अछि, जाहिमे नेशनल मेडिकल कॉलेज में 25, जानकी मेडिकल कॉलेज में 5 आओर निजी अस्पताल मिलाकऽ 29 टा रहल अछि। नेपाल में कोरोना संक्रमण के कारण 4 महीना से बस सहित के सार्वजनिक यातायात संचालन में आबऽ नहीं सकल अछि, जाहि से बस चालक सहचालक के संगे बस मालिक सब सेहो समस्या में पड़ल अछि। एक रिपोर्ट। विश्व सहित नेपाल में निरंतर कोरोना संक्रमित के संख्या बढ़ित गेला सँ सरकार महामारी पसरऽ नहि देब, अति आवश्यक सेवा बाहेक दोसर सम्पूर्ण सेवा सब बन्द रह जका चैत्र 11 गते सँ लॉकडाउन के घोषणा केने छल। अहिना लॉकडाउन साउन 7 गते आबि किछु दिन के लेल खोलल गेलो पर कोरोना संक्रमण पूर्ण तीव्र रूप में पसरैत गेला सँ जनकपुर धाम लगायत दोसर भीड़भाड़ होयवला स्थान सब में निषेधाज्ञा जारी कयल गेल अवस्था अछि। एना दिन प्रतिदिन निषेधाज्ञा बढ़ैत गेला सँ यातायात क्षेत्र में काम करऽवला ड्राइवर, खलासी सहित बस संग संबंधित सम्पूर्ण कर्मचारी सब मरका में पड़ल अछि। जनकपुर धाम दुल्हा दुल्हिन बस पार्क सँ काम करऽवला कर्मचारी सब अपन गाम समाज सँ ऋण उठा अपन अपन परिवार पोसि रहल दुख व्यक्त केने अछि। ओ सब बस चलल समय अपना सबके निमन कमाई होइत आयल, मुदा लंबा समय सँ बस नहि चलला पर अपना सबके जीविका चलाबऽ में समेत समस्या पड़ल ओ सब बतबैत अछि। एखन अहाँके अइसन समस्या भऽ गेल छै, गाड़ी रहै चलल ओहि बीचमे अहाँके 2-4 महीना तक जकरा जकरा पैसा रहै से खैलक, जकरा खलासी सबके आब ओ तऽ सब तऽ रोज डेली कमाइवला है, रोज डेली खाइवला है। आब कते खलासी सब भागि गेल घर अपन अपन गाँव, कते खलासी सब आब की करे, अब कोइ चावल किनले हब तऽ चावल नून तेल भात खा रहल हब बना बना के, आ जकर जकर बड़ी बड़ी दूर घर है तकरा सबके। हमरा सबके अभी की भऽ गेलै अहाँके, अब ढौआ सौआ सब खत्म भऽ गेलै, आमदनिएके स्रोत नहि तऽ हमसब खबै कतऽ, कर्जा लेली पैंचा लेली एन्नी करली ओन्नी करली बस उहे। बस ड्राइवर आ खलासी सहित के बस कर्मचारी सब अपना सबके एखन तक कोरोना समय में प्रदेश आ स्थानीय सरकार सँ कोनो प्रकार के सहयोग प्राप्त नहि भेल उपराग व्यक्त केने अछि। प्रदेश सरकार राहत सरकार से हमरा सबके कोनो राहत नहि भेटलै। एक बेर व्यवसाय संघ मतलब आब कतऽ से लायल छलखिन हँ, मतलब ओ सब राहत जे 30 40 45 50 आदमीके राहत वितरण भेलै, जे पलके पलके ओ 10 किलो चाउर रहै, 2-4 किलो आलू रहै, सोयाबीन रहै। ओहिके बाद जे नहि पलकै से मतलब कुछो नहि छै, ओकरा सबके कोनो अथी नहि छै। हमरा सबके ने प्रदेशसँ राहत मिलल छै ने सरकारसँ राहत मिलल छै। एम्हर माँ जानकी यातायात प्रणाली के अध्यक्ष मनोज कुमार चौधरी कोरोना के कारण देश में भेल लॉकडाउन आ निषेधाज्ञा सँ यातायात क्षेत्र में काम करऽवला कामदार सहित बस व्यवसायी सब दोहरा मार में पड़ल बतौने अछि। ओ अतेक लंबा समय सँ बस संचालन में नहि अयला सँ कर्मचारी सबके खाय में समेत समस्या भेल आ कतेक खलासी सब भुखमरी सँ बचऽ मजदूरी समेत करऽ लागल बतौने अछि। ओहि अनुरूप जे खलासी सब है तो उ कुछ लेबर मजदूर के काम करे के शुरू कर देले छै, लेकिन जे कंडक्टर और ड्राइवर के मान लो लेबर मजदूर के काज करे ओकरा सबके नहि अबै छै, उ सब अहाँके विशेष कऽ के अहाँके बिजली में पड़ि गेल छै। खलासी सब किछ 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 मिछ अहाँके जा करके अपन दैनिक ज्यालादारी के काम कऽ लै छै, लेकिन बाकी ड्राइवर और कंडक्टर सब अहाँके किछु काम नहि कऽ के अपन अपन घर में स्टेप। अध्यक्ष चौधरी लंबा समय से बस नहीं चलला पर एक तरफ यातायात क्षेत्र में काम करवला कामदार भूखले मर बाध्य भेल अछि त दोसर तरफ बैंक, वित्तीय संस्था, साहूकार लगायत के ऋण ल खरीद केने बस व्यवसायी सब 4 महीना से कोनो कमाई नहीं केला से किस्ता समेत तिर नहीं सक आत्महत्या कर या घर जगह समेत बिक्री कर अवस्था आयत बतौने अछि। ओ बस व्यवसायी के हक में बस संचालन के लेल लागवला 4 लाख खर्च आ कर्मचारी के हक में 5 लाख के कोरोना बीमा सहित प्रति मजदूर 1 लाख के राहत पैकेज के व्यवस्था कर सरकार संग मांग केने अछि। प्रमुख मांग छै कि मालिक के लेल गाड़ी संचालन करे के लेल ओहि गाड़ी के gear oil, Mobil, crown oil, तकर बाद टायर, बैटरी चेंज करे के लेल कम से कम 3 लाख 4 लाख रुपया प्रति बस के दर से राहत मालिक के लेल व्यवस्था कर दो और कर्मचारी के हक में कोरोना बीमा 5 लाख के मिनिमम होय के चाहिए और ओहि कर्मचारी के भी राहत के पैकेज जे किराना दुकान के ऋण ओकरा पर होते या दूध वाला के ऋण होते या दवाई वाला के ऋण होते तो वही ऋण तीरे के लेल प्रति कर्मचारी प्रति मजदूर के 1-1 लाख रुपया के राहत के पैकेज प्रदेश सरकार के यथाशीघ्र घोषणा करे के हम सब मांग करी। सरकार भादो 1 गते से यातायात संचालन करबाक निर्णय केने छल। यातायात व्यवसायी सब सेहो वएह अनुसार तैयारी केने छल, मुदा कोरोना संक्रमण फेर से बढ़लाक कारण से दोसर निर्णय नहि आबऽ तक देशभरि सार्वजनिक यातायात बंद कयल गेल अछि। लॉकडाउन से पहिने जनकपुर से मात्रे छोट आ लंबा दूरी क दैनिक करीब 1000 बस संचालन में आयल छल। एक तरफ रोग के त्रास अछि त दोसर तरफ भुखमरी से मरऽ के सेहो त्रास अछि। यह कारण सरकार के एहि प्रति ध्यान देनाइ आवश्यक अछि। अपन टेलीविजन के लेल कैमरामैन आकाश के संग संतोष शर्मा के रिपोर्ट। पर्सा जिल्ला प्रशासन कार्यालय निषेधाज्ञा औरो कड़ा कर आइसँ सेना परिचालन कयलक अछि। पर्सा में निषेधाज्ञा के औरो प्रभावकारी बनाबऽ प्रहरी के सहयोग के लेल सेना के परिचालन कयल गेल प्रमुख जिला अधिकारी असमान तामाङ जानकारी देलनि अछि। दिन प्रतिदिन बढ़ैत गेल संक्रमित के संख्या बढ़य लगला बाद सेना परिचालन कयल गेल अछि। 15 दिन औरो निषेधाज्ञा कड़ाई कयल गेलो पर कोविड-19 नियंत्रण कर सकबाक कहैत स्थानीय प्रशासन सेना परिचालन केने जनौलक अछि। प्रशासन के निर्णय बाद वीरगंज के मुख्य मुख्य सड़क में आइसँ सेना गश्ती शुरू भेल अछि। हाथ में लाठी तथा हथियार लऽ कऽ सेना गश्ती शुरू कयने अछि। पर्सा में निषेधाज्ञा केला तेइसम दिन पहुँचल अछि। लंबा समय के निषेधाज्ञा से मजदूर, ठेला, रिक्शा चालक सहित के जीविका चलाबऽ कठिन भेल अछि। धनुषा जिला भरि निषेधाज्ञा लागू भेल अछि। जनकपुर धाम आ महेंद्रनगर स्थित क्षेत्र में मात्र निषेधाज्ञा लागू करैत आयल जिला प्रशासन कार्यालय आइ राति 12 बजे से जिला भरि निषेधाज्ञा लागू कयने अछि। कार्यालय धनुषा जिला भरि लागू हेबाक कहैत भादो 7 गते राति धरि के लेल निषेधाज्ञा बढ़ौने अछि। प्रमुख जिला अधिकारी प्रेम प्रसाद भट्टराई जारी कयने आदेश अनुसार भिनसर 10 बजे धरि मात्र दोकान संचालन कर दियल जायत। तहिना दोकान संचालन करऽवला दोकानदार सबके पंजा, मास्क आ सैनिटाइजर प्रयोग के संगे सामाजिक दूरी कायम करऽ पड़त। तहिना ग्राहक के सेहो अनिवार्य रूप में मास्क लगाओल जेबाक कहल गेल अछि। प्रशासन कार्यालय से भौतिक दूरी कायम कऽ कऽ हाट बजार संचालन करऽ सेहो अनुमति देने अछि। एना कऽ कऽ लागऽवला बाजार के अनुगमन करबाक जिम्मा स्थानीय तह के दियल गेल अछि। तहिना डेरा में रहित आयल स्वास्थ्यकर्मी के घर मालिक के दुर्व्यवहार कयला पर कार्रवाई करबाक चेतावनी सेहो दियल गेल अछि। वायरस के संक्रमण समुदाय स्तर में पसरला से सिरहा नगरपालिका औरो 15 दिन लॉकडाउन करबाक निर्णय कयलक अछि। कोरोना संक्रमण के रोकथाम तथा नियंत्रण के लेल लॉकडाउन के अवधि बढ़ाओल गेल अछि। एहिसँ पहिने कार्यपालिका बैसार साउन 25 गते राति 12 बजे से आइ 12 बजे राति धरि लॉकडाउन कयने छल। आब भादो 15 गते राति 12 बजे धरि के लेल बढ़ाओल गेल सिरहा नगरपालिका के नियमित प्रमुख प्रशासकीय अधिकृत बलराम यादव जानकारी देलनि अछि। खाद्यान्न, किराना तथा तरकारी ठेला रिक्शा भिनसर 6 बजे से 9 बजे धरि मात्र खुलबाक निर्णय कयल गेल यादव बतौलनि अछि। तहिना सिरहा के गोल बाजार नगरपालिका में सेहो 2 सप्ताह के लेल लॉकडाउन घोषणा करबाक निर्णय कयल गेल अछि। भादो 15 गते धरि के लेल लॉकडाउन घोषणा कयने नगर प्रमुख देवनाथ शाह जानकारी देलनि अछि। नगरपालिका में लॉकडाउन के अवधि भरि सुरक्षा के मापदंड अपना कऽ बैंक तथा वित्तीय संस्था सब भिनसर 10 बजे से दोपहर 1 बजे धरि मात्र खुलबाक शाह बतौलनि अछि। सर्लाही में आओरो 7 दिन निषेधाज्ञा बढ़ाओल गेल अछि। जिला प्रशासन कार्यालय सर्लाही कोरोना संक्रमण आओरो पसरन देब निषेधाज्ञा बढ़ौने अछि। एहिसँ पहिने समुदाय स्तर में कोरोना संक्रमण के अधिकांश आशंका सहित 26 गते से 7 दिनक लेल निषेधाज्ञा जारी कयल गेल छल। पछिला एक सप्ताह में 150 गोटे नया संक्रमित भेल अछि। आइ कोरोना रोकथाम नियंत्रण समिति के बैसार निषेधाज्ञा के समय बढ़ेबाक निर्णय केने प्रमुख जिलाधिकारी सुरेंद्र पौडेल जानकारी देलनि अछि। भादो 1 गते से लागू भेल में सोमदिन, बुधदिन आ शुक्र दिन साँझ 4 से 7 बजे धरि स्वास्थ्य सुरक्षा सतर्कता अपनाबैत अत्यावश्यक खाद्यान्न सामग्री के दोकान संचालन अनुमति देने बतौलनि अछि। सर्लाही में एखन धरि 959 गोटे में कोरोना संक्रमण पुष्टि भऽ चुकल अछि। संक्रमित में से 766 गोटे नीक भऽ कऽ घर घुरल जिला स्वास्थ्य कार्यालय जनौलक अछि। रौथट में एक युवक के हत्या भेल अछि। गुरुडा नगरपालिका वार्ड नंबर 8 जिगडावाड़ा के 20 वर्षक निरंजन राम के हत्या भेल अछि। रामक धरिगर हथियार से घेट काटि कऽ हत्या भेल अवस्था में आई भिनसर घर से 300 मीटर दूरी में शव भेटल प्रहरी जनौलक अछि। राम एक फल फूल नर्सरी में काज करैत आयल छल। घर घुरबाक क्रम में हुनक हत्या भेल परिवारजन जनौलक अछि। तालिम प्राप्त कुकुर के सहयोग में अनुसंधान भरल प्रहरी जनौलक अछि। धनुषा में मोटरसाइकिल दुर्घटना में एक गोटे के जान जा चुकल अछि। सबैला नगरपालिका वार्ड नंबर 13 के रघुनाथपुर के 30 वर्षक सुरेंद्र दुनवार के मृत्यु भेल अछि। रघुनाथपुर से बरमजिया दिस जा रहल समय तीव्र गति के कारण मोटरसाइकिल अनियंत्रित भऽ कऽ दुर्घटना भेल इलाका प्रहरी कार्यालय सबैला के प्रहरी निरीक्षक राम कुमार यादव जानकारी देलनि अछि। मृतक दुनवार सब पोस्टमार्टम के लेल प्रादेशिक अस्पताल जनकपुर धाम में पठौने प्रहरी जनौलक अछि। जनकपुर धाम में पत्रकार के पीटपाट कयने विरोध में गृहमंत्री के तस्वीर जराबे वाला 2 गोटे के प्रहरी पकड़लक अछि। बृहस्पतिक राति नवजीवन अस्पताल परिसर में पत्रकार संतोष यादव के पीटपाट करऽ वाला ऊपर कार्यवाही के मांग करैत आई प्रदर्शन भेल अछि। भानु चौक में प्रदर्शन के क्रम में गृहमंत्री राम बहादुर थापा का तस्वीर जरौने राजेश यादव आ सुनील शाह की प्रहरी पकड़ने अछि। सामाजिक दूरी कायम कऽ के आंदोलन कयला पर समेत प्रहरी दमन में उतरल प्रदर्शनकारी के आरोप अछि। बृहस्पतिक राति नवजीवन अस्पताल में एक महिला के मृत्यु भेला बाद तनाव उत्पन्न भेल आ इहे घटना के समाचार संकलन करऽ गेल यादव ऊपर प्रहरी लाठीचार्ज केने छल। पथरी के शल्यक्रिया करौने रुकमणी के मृत्यु भेला बाद अस्पताल तनावग्रस्त बनल छल। अस्पतालक लापरवाही के कारण रुकमणी के मृत्यु भेल पीड़ित परिवार के आरोप लगबैत आयल अछि। एहि बीच नवजीवन अस्पताल विज्ञप्ति जारी करैत अपन सबक लापरवाही से महिला के मृत्यु नहि भेल दावी कयलनि अछि। बीमारक शल्यक्रिया बाद भऽ सकबाक अवस्था के विषय में परिवारजन के जानकारी करा कऽ मात्र शल्यक्रिया कयने अस्पताल दावी कयलक अछि। आब अंतर्राष्ट्रीय समाचार। विश्व भरि पसरल कोरोना वायरस के कारण मृतक संख्या 7,70,108 पहुंचल। संक्रमितक संख्या विश्व भरि में 2,16,40,844 पहुंचल। संक्रमित में से 1,43,50,686 गोटे इलाज बाद ठीक भेल अछि। कोरोना वायरस से सबसे बेसी अमेरिका में 1,72,622 गोटे के मृत्यु भऽ चुकल अछि। ओतऽ 55,30,803 गोटे संक्रमित रहल अछि। दोसर सबसे बेसी ब्राजील में 1,07,566 गोटे के मृत्यु भेल। मैक्सिको में 56,408 आ बेलायत में 41,361 गोटे के मृत्यु भेल। तहिना कऽ के इटली में 35,292 गोटे के जान जा चुकल अछि। स्पेन में 28,617, फ्रांस में 30,409 आ ईरान में 19,688 गोटे के मृत्यु भेल। चीन में 4,634 गोटे के मृत्यु भेल। तहिना कऽ के सऊदी में 3,370, यूएई में 364 आ कतार में 193 गोटे के मृत्यु भेल अछि। एम्हर भारत में मृतक संख्या 50,122 पहुंचल अछि। अंत में हेडलाइंस एक बेर फेर से। नेपाल में कोरोना से और 2 गोटे के मृत्यु, आई और 641 गोटे नया संक्रमित बढ़ल। लगातारक बंद से यातायात कर्मी अत्यधिक समस्या में सरकार कोनो ध्यान नहीं देने चालक सहचालक आ बस व्यवसायी सबक उपराग। पारसा में निषेधाज्ञा नीक से पालना नहीं भेला बाद सेना परिचालन कयल गेल। धनुषा में आब जिला भरि निषेधाज्ञा, दोकान भोर 10 बजे धरि मात्र खुजत, भौतिक दूरी कायम कऽ के बाजार लागत। आ रौथट में एक गोटे के हत्या, धनुषा में मोटरसाइकिल दुर्घटना में एक गोटे के जान गेल। एखनुक लेल समाचार अतबे। पल पल खबर तेज नजर देखैत रहब अपन टेलीविजन। नमस्कार।